शंखनी हमरा घर में चलि एल। कले कले आ खा ले। खा देखा ले। दे। नहीं होतै तऽ होटल में लऽ कऽ चलि जेबै। चल चल। जो। चल, चिकन बिरयानी खेबी दुनू माय बेटा। होटल बिरयानी खा ले। एना नहि सुधरतै, एना नहि सुधरतै, एना नहि सुधरतै, एना दै छो। एना नहि सुधरतै। खा तऽ खा, मार खेबो तऽ। कपार मंडल फाड़ि दै छै, ला फाड़ि दै छै। धन धन कपा। ना ना, कहियो नहि कऽ सकै छौ तोहर बात। तू जे चाहबी से हम करबै, आँय? अहाँ के दिमाग पगला गेल। हाँ, हमर दिमाग पगला गेल है, आँय? नहीं, यहाँ करबै ने हमर बात। हाँ। कान खोल के सुन लिअ। कथी सुन हमहूँ लिअ? ओहि बुढ़िया लए खाय लए नहीं बने। हाँ तऽ नहीं बने, हम बना के खिएबै। नहीं, घर में हम कनिको एगो तोरा झाड़ लाज शरम नहीं होई हो? आँय, कथी दू गो लाज? ने चारि गो एगो बेटा पुतौ छियै हमर, माय रान मौसमात है, ओकरा के बना के खिएतै? देही नहीं, ओकरा के करतै? रान मसोमात छै तऽ कथी? आँय? अहाँ करियौ, हम नहीं करब। हम क्या हम करबै? भी हेबै तऽ हेबै। बियाह तोरा से कथी लगलको? कथी लए? कि सेवा सत्कार करे ला ना? हाँ, नहीं, नौकरानी खियाबै ला ना कि भोजन करे ला? नौकरानी बनबै ले बियाह आइ लए केलकै ना बाप जे घर में रे बाप। पुतहु हेतै तऽ हमरा देह में एक नुआ खींचतै, घर में हमरा झाड़ू बारू देतै, बर्तन बासन कऽ देतै, हमरा तऽ कऽ के भीन खाइ जे लए भऽ जेबै तऽ बुढ़िया के के बना के देतै खाय ला? क्या बुढ़िया अकेले बुढ़ारी में जे हाथ पैर धरकेतै। हाँ, ओकरा घुनाठी नहि धैने छै। घुनाठी है ना? धैने छै। ओकरा ओते बुत्ता छै, लड़ै लए हमरा से बुत्ता छै। तू एक आंगने दिन आंगने बूढ़ घुरै लए होबी, बुत्ता छै। तोरो बेटा पुतहु होतो, तोरो एनाहिते करतो। ते दुआरे हाथे करबी तऽ हाथे पेतो। ई पहिले सब सोच दिमाग ले। नहीं लगा। हाँ, पहिले सोच ले तू। पहिले हमरा ले। सोच ले। पहिले सोच ले हैं? तू हमरा ले। जे ताहि नौ दुआरे महीना हमरा से। 9 महीना हमरा कोख में रखलकै, पाललकै, पोसलकै, जवान केलकै, पढ़ेलकै लिखेलकै, शादी बियाह केलकै, तकरा छोड़ि कऽ हम भिन खइयै, अलगे खइयै? एक नहीं पेट में तोरा पहाड़ लगे एक आदमी नहीं खाना हबो बनबै तू लए। अलग। हम नहीं हबे खाना बनेबै। नहीं हबो नहीं। तऽ तू देख लो, घर में या तऽ तू रहबो या तऽ हम रहबै, नहीं तऽ फेर उ बुढ़िये मौगी रहतै। आ तऽ बुढ़िया के रहतै? तोरा बहु में माय में से दूगो में से एगो के चुनऽ हम पड़तौ। माय के चुनबै, हम बहू के नहीं रखबै। ए, तऽ तोरा जब करबै तऽ मैं ये तू करबै। देखैत रहू। कथी हम देखबै? तांडव ने घर हाँ तऽ में तांडव कऽ ले, तोरा जे मन में आबो से कर, तोरा जे दिमाग में आबो से कर। तू कथी बुझै छी, हैं? कथी भेलो मन? जे मन है से तू करबिही। कथी भेलो? मैं देखै छी हमर कनिया की कहै छै जे तू माय से अलग भऽ, भिन्न हो, माय के अलग कऽ दही। से कहै छ? हाँ, अब बताही तऽ माय, तू हमरा कनी गो से पालली पोसली, जवान केली, पढ़ेली लिखेली, तोरा हम केना अलग कऽ दियौ? तोरा के कमा के खिएतौ? तू कतऽ से कमा के खेबी बूढ़ में? आ तोहर आत्मा वएह हेतौ तऽ हम की करबै? नहीं, वएह मैं- लिखल हेतै। हम दुनियादारी सबके छोड़ि सकै छै, लेकिन मैं हम तोरा नहि छोड़ि सकै छियौ। तब जाके बुझी हमरा एने एते गंजन करे, एते झगड़ा करे तोरा दुआरे, हैं? बुझी तऽ तोरा- हाँ, कहले सब खिस्सा, कहले सारा दुआ सब खिस्सा, बुझली? आ कहलियौ तऽ हम भी हेबो तऽ हेबो। एखनी एकरा कोरी फुटि गेलौ, लकबा धोलक। देखी, देखै छी, देखै छी। तोरा माय के लकबा पकड़तौ, तोरा मौसी के पकड़तौ, दीदी के पकड़तौ, तोरा खानदान में लकबा देखै छी हमर पकड़तौ। माय केहन चुली फुटका के खाइ छै आ रावण देखै छी ने केहन छै माय? तऽ उहे चाहै छी, नहिरा वाला बात ससुर चाहै छी। नहि भऽ सकै। ओहि घर में किया नहि हेतै? हमर बेटा भिन्न नहि किया हेतै। नहि? ए, जाबत जीवत भिन्न हमर नहि बेटा भिन्न हेतै नहि ना हेतै। तऽ एहि घर में एगो झाड़ू तक हम नहि लगेबै, झाड़ू तक हाँ तऽ नहि जो ना, तू लगेबै। घरे से निकल जो तू, जो। जो हमरा घर से निकल। जो घर किया से, निकलबै? जो घर से निकल, घर से जो बाहर निकल, निकल, चल, पर निकल घर से, घर से निकल, निकल बाहर। घर से हाँ किया ओकर मैं निकलबै? एक धके रहब, हम के कमा के खेबै। चल निकल। तू कऽ के खिएबी हमरो? जब मैं के तू करबी तऽ हमरो करबी। हाँ, सबके कह के दै छी। तोरा तोरा हम जाय नहिरा में, देखै छी ने माय के भीन कए देने छौ। हाँ। खुर्र लुरु करतौ से हमर बेटा हुआ देतै हमरा? ए, एते बुझै नहीं छी? हुआ देतै, नहीं हुआ देतै तऽ हमहूँ उहे मौगी छियै। ओहि बेटा घर लए के के हमहूँ पुरुष जिनगी पक्ष में बिता हुआ देली। देली तऽ फेर हमर नाम नहि। हूँ। फेर हमर नाम नहि। घर में तू ही रहबी कि हम ही रहबी? तू ही रहबी कि हम ही रहबी? तू केतबो कुछ कऽ लेबी ना तऽ हम भिन भिनाव नहि भऽ सकै छी। नहीं भऽ सकै। नहि, हम चूल्ही दू जगह कऽ सकै छी। एक जगह खाना बनतै, एक जगह सब गोटा मिल के ठीक छै, खेबै। तू माइये के लऽ कऽ रह। हाँ। तू माइये के लऽ कऽ रह। हाँ। हम असगरे घर में अड्डा गाड़ि के रहबै। हाँ, रह। आ देखी केना रह रहै छी। तोरा से हमरा कोई मतलब नहीं। नहीं छौ नहीं, हम मतलब। तोरा खाना बना के एकरा खेबै कुछो सब जोड़ि कऽ देबे न। हाँ, कुछो नहीं देबै, एकटा नहीं देबै, एगो रुपैया नहीं देबै, चौन्नी नहीं देबै। जे तोरा तऽ नून खाय हल्दी पर नहि आफत कऽ देबौ। देबौ। खाय पर नहि हम आफत कऽ देलियौ घर में तऽ फेर कऽ अच्छा ठीक है। फेर तू कऽ देख देबौ। ले। लगा ले तू पावर जते तोरा लगाबे को लगा ले, तू तकर बाद नहि हम दिया तोरा देखा हमरा दै छी। बना के बेटा जन्मेने छै, पोसने छै ने, से देतै बना के। हाँ। अच्छा ऊ देतै। तऽ तो बेटा तू ओहि के जन्मेने टेंशन नहीं लेना, हम छियो ना, हम मरि नहीं गेलियो। जहिया हम मरि जेबो तहिया तू भीख मांगे, तहिया तू भिन हो। बेटा जन्मेने छै तऽ बेटा तोरा कऽ के खाय ले देतौ। हम तऽ चलै हमरो छियो, से छै, झगड़ा हमरो लड़ा कऽ के निकल खाय ले देतौ। बुझली ही? खाना पीना हमरो खा कऽ आराम के से। खाय ले देतौ। करे बेर तो काल छी बुढ़िया मौगी घर में तू तो काल छी। तो तोरा देखा दै छियो हम। कह तऽ की जमाना आबि गेलैए, आँय? बूढ़ भऽ जेतै तऽ लोक की करतै? माय बापके छोड़ि देतै? आँय कनिया, कतऽ जाइ छह? काते काते जा। हँ, एकटा छोट खुट्टीके छह, कोइ धक्का मारि देतऽ मोटरसाइकिलवला, लोक बुझबो नहि करतऽ। ई बात तऽ ठीके बोलै छथिन, लेकिन की करथिन? हम कथी करू? हमरो नहि रहल जाय। हम खेत पथारके चक्करमे घुमाइते रहै छी हमेशा, माल जाल छै ने। अच्छा, एकटा बात कनिया हमरा तोँ कह। हँ। हँ, ई मंगला जे छह, हँ, से मंगलाके घरमे जे ई खटपट भेल छै, सुनलियै ये जे ओकर मौगी बड़ बदमाश छै, कहै छै आ कि मायके भिन्न करै लए। आब कह, हम बूढ़ भऽ गेलहुँ आ हमरा एहि समय बेटा कह जे तोरा भिन्न कऽ देबह, तऽ हम कतऽ रहब? आँय, ई उचित बात छै? ओ तऽ बात आब छै या नहि छै से तऽ हम अनकर घरके तऽ नहि हाल जाने गेलियै। आब किया कहै छै भिन्न होइला, नहि कहै छै से तऽ हम नहि बुझबनि, लेकिन तऽ ओहो जायजे कहै छै। आँय? ओहो करिए तऽ जायजे कहै छै। के जायज कहै? कोनो बात छै तखने ने शनिचरी कहै छै भिन्न होइला ने। हँ। खराब कहै छै आ आ तऽ एकर मतलब तोरा कहऽके मतलब छै जे माय बाप बूढ़ भऽ जाइ तऽ ओकरा अलग कऽ दी? आँय? बूढ़ भेलाके बाद देखथिन, ओ कहैवला बात नहि छै। बूढ़ भऽ गेलखिन ने, लेकिन लगमे नहि रहबक चाही। केहन जनानी छ तो? ओ तऽ आँय? जनानी हम खराब थोड़े ए, छियै। आ तोरा माय बाप के तोहर भाय भौजाइ जे अलग कऽ देतऽ तऽ नीक हेतऽ? ओना हमर माय बाप कैला करतै जे अलग कऽ देतै? आँय? अलग कऽ देतै। कोन करतै कैला जे अलग कऽ देतै? बेटा पुतहु के बेटा पुतहु नहि समझतै तऽ ओकरा की करतै? अलगे ने हँ करतै। जे माय बाप जन्मेलकै, आँय, एकटा आशा लगा कऽ बाल बच्चा जन्मबै छै जे बुढ़ारीमे हमरा सहारा हैत, आ तकरा जे छै कहतै बूढ़ हेतै तऽ कहतै तू अलग भऽ जो, अलग भऽ जो। आँय, आ मंगला सुनलियै कहै छै हम किनो अलग नहि करबै माय बापके। आँय, केना हम मायके अलग करबै? माय बाप कते दिन काम देतै मंगला बौआ के? हँ। मरि जेतै ने तऽ वएह कनिया पर फेर आशा रहतै, बुझलखिन कि नहि? अही अखने माय बाप कनिया लऽ कऽ पर कुदै आशा छै। रहतै। हँ, ए की? एहि हाथसँ करबऽ ले तऽ एहि एहि हाथसँ भेटतऽ। कहलकै जे जहिना जा करबऽ तोहू ओहिना। अपन सास ससुरके निकालि दिहऽ। हम कैला निकालि देब सास ससुर के? कहलकै जे कहू की जमाना आबि गेलैए। घर घर देखा एके लेखा, हर घर में झगड़ा होइत रहे सास पुतोह के। बाप रे, परेशान भऽ गेलै। मनसुखा। काकी गे। हँ। की भेलै? उदास किया छै? बड़का टेंशन घर में मनसुखा हमरा भए गेल। तोरो घर में टेंशन भए गेलो? दुनिया भर के टेंशन। कथी के गे? सुतै नहि छै टेंशन से। आ इधर बगल में रोड है केना गाड़ी घोड़ा चले है। एना सुन न। की कहै छै? आइ काल्हि हमर पुतोह हमरा बेटा के कहै छै जल्दी माय से भीड़ अलग कए दे, तोहर माय असगरे ओना बना कऽ खेत, तोरा माय के बना कऽ नहि। इएह बात तऽ हम सोचते आ रहले हैं, गांव घर में इएह बात के तो झगड़ा हो रहा है। की कहै छै काकी? घर घर देखा एके लेखा, सब घर में वएह है। अरे माय बाप जे बाल बच्चा के जन्माबै है, पाले है, पोसे है, शादी बियाह कऽ दे है, आ उ बाल बच्चा बड़ा हो के शादी बियाह जब भऽ जाइ है तऽ कनिया लोग अलग भऽ जाइ है। ई उचित ने बात ने हम नहि बुझै छियै। देख काकी, हम तऽ कहै छियै ने ओकरा सब केतबो ओकरा तोरा पुतवा कह दही, मगर तू अलग नहीं होइया ना बेटा के होई दिहे। बेटा केकरा फेवर में? तोरा फेवर में? हँ, बेटा कहै छै। फिर तऽ बाते अलग हो। जब बेटा तोरा फेवर में छौ तो ओकरा कुछो बोले है बेटा बोले कहै छै दही। जा धरि हमर माय जिंदा रहतै ता धरि हम मायके अलग नहि करबै। इएह सोच बोलू, तू हर बेटा के निकलि हेबाक जा चाही घरसँ। में बुझलही? से कहै। इएह सोच हर बेटा के होबे होइके चाही काकी। अगर ई सोच हर बेटा जे रखतै ना तऽ केकरो सास बेटा पुतोह में कहै छै झगड़ा हमर नहि माय हेतै हमरा 9 आ महीना केकरो घर नहि पेटमे पकड़तै। राखल, आँय, 6 दिना सोरि साँठल। एकदम सही बात सितुआ कहलकै। दूध पियल, 16 साड़ी में ये हमर काकी, घर में सोरि घर में मंगला के सड़ेल। ने, मंगला हम के- माय के छोड़ि नहि सकै छियै, बहू के छोड़ि सकै एकदम छियै, सही माय के कहे। नहि छोड़ि सकै अरे छियै। बचपन से नीक संस्कार आ देनी उ तबे कहै छै नीक तोरा बुद्धि घर में जानै छै। मरि जेबो, नहि तऽ भीन हो, माय के अलग कर। से कहै छै जल्दी अलग कर माय के। एकदम नहीं करी है। न, अलग एकदम नहि नहीं हेबै। जाहि दिन बेटा बेईमान भए जेतै ने ताहि दिना सोचबै। ना, जा तक तू सब जिंदा छी ने काकी, बेटा छै हमरा भाई। हाँ, ता तक दम देखी की होय कि झाड़ू जे होय ने, झाड़ू झाड़ू के एक मुट्ठा रहे है, एक मुट्ठा रहे तो ओकर पावर रहे झाड़ू के और ओकर चिड़िया मार्केट में बोल रहे है। आ जो तिल्ली अलग अलग भ गेलो तो झाड़ू के कोई मोल नहीं, कुछ काम नहीं। तेनाहिते झाड़ू के तरह बांध के रख। जाइ छी। हाँ, ठीक है कहतै काकी। पेड़ा में ककरा लग ठाड़ा भेल छै? केकरा लग ने हमरे गाँव बड़ी घर के आदमी छियै तऽ गाँव घर के नहि बतेतै, दुख सुना तऽ केकरा बतेतै? बेटा नहि किछो कहैया। नहीं बेटा ठीक छौ। ए टेंशन आर नहीं ले तू सब गे, बेटी के कर छियै तोरे ना देखैत रही न तू। कते काल कते काल मर्दवा हमर बात नहीं सुनते, सुना कर रहबे, नहीं सुनते तऽ जहर खा जेबै, घर में आगि लगा देबै। अपने देखिए मर्दवा एक ने एक दिन हमर बात सुनते। देख माय, तू टेंशन नहीं ले, आ कोनो चीजके कमी हेतौ तऽ बाबूके भेजिए, बुझलिही? हम देबौ मोटरी बान्हि कऽ तस। हाँ, कनिया तब कर। छ। ठीक छै माय, रख। मंगल। की छियै? मंगल बौआ नहि छह? नहि छथिन। कतऽ कोन गेल? काम? कतऽ गेल? कतऽ गेलखिन हन से हमरा कहि कऽ गेलखिन हन। अच्छा चल, कोनो बात नहि। एकटा बात कहिअ कनिया। कोन बात? आँय? हमर बात तऽ सबके आ मिरचाइ जकाँ छाक दऽ लगै छै। छौ। हँ, है, लेकिन जे कहै के छनि से सीधे आइ सीधे सएह कहथिन। कहै छिअ, लेकिन कहावत नहि छै आ कि कारवा दवाइ जे होइ छै, तितका दवाइ, से गुण करै छै बढ़िआँ। कहलिअ कह तऽ सुनै छिअ जे बुढ़ियाके कहै छहक अलग कऽ देबै। हूँ, किया करबह? अरे बेटा कथी लए जन्मबै छै लोग? एहि लए जे बूढ़ होइ तऽ हँ ओकरा जे छै हँ फूटल बर्तन बुझि कऽ कात कऽ कऽ दियै। एगो बात कहथिन, हिनकरा घरमे जे किछो होइ छनि, हिनकर बेटा पुतोह जे हिनका झाड़ू मारै छनि कि बारहनि मारै छनि कि खर्रा मारै छनि आ कि खाय लए नहि दै छनि कि लतियाबै छनि, तऽ हम गेलियै हन कहै लए? हम गेलियै हन कहै लए? ए, की की कर लेलखिन हमरा घरे? एना किया आँय? बजै छ? एना हैं? किया बाजै ए, छ? तोहर बाप में यह संस्कार देने छ। ए, खबरदार बुढ़ा आँय, मुनसा। खबरदार मुँह सम्हार करै करब। छ। मुँह आँय? सम्हार के नहि तऽ छोटी में हाथ ए, लगा के पटक देबो। ई नहि बुझै जे हम ई कने नहि लोथ बुझै। भऽ गेलहुँ हँ। लोथ भऽ सौंसे गेलहुँ। लाठी मुँह में कऽ धऽ हमरा देबह तऽ हम। मारबा आँय? कि कान पट्टा आ गोसा पट्टा कहलकै जे जे घुमाइ माय दे। बनि गेलखिन हँ माय घर बनि में, गेल। बुढ़िया के निकाल के। एलखिन हन हमरा घर में पंचायती कर, अपन तऽ बहू बहू पुतहु सम्हारबे नहि करै छनि, एलखिन हन हमरा घर में हे, सम्हारे। आइ काल्हि हमरा घर- मौगी के कमी छै? हैं? छौड़ा चाहता तऽ तोरा सन सन 100 तऽ मौगी तू हेतै। कहले ने कहलकै। अपना पुतहुआ के कह दियो, तऽ अपना बेटा के कह दियो, तऽ अपना बहुआ के कह दियो, भगला कि हम बहु पोता हमरा घर से- बेशरम औरत कहीं बेशरम के आते नहीं। निर्लज्ज जाते ही ने। आय, आँ? भेटतै मांगला कहबै, भेटतै। चारि नहि, नहि। डंटा मारता। ए, बुझला भगला ने? कि ओना तोरा सन सन मौगी के वएह दशा हेबाक चाही। पता एना। आँय, एना नहि भगली, भगले बहु पोता भगली। ए, ओकर माँ- कहि देलियऽ। फाड़ि देबौ बहु बेसी पोता। बेसी हमरा संगे मुंह लगेबा नीक नहि कथी हेतै। करबै? पंचायत बैसा कथी करबै? देबौ। जन आँय? पैसा कर अपना घर के बेहाया खानदान के औरत कहीं के नहीं तऽ। मरकी वाला टुनकी आँय? वाला सारा दुआरे बंहक पोता तेने है, अपना घर तोहर के माय तऽ सारा सम्हारबे धुआ नहि हेतौ, तोहर आँय? बाप सारा अपना धुआ घर के हेतौ। ट्रैक्टर सम्हारबे आँय? नहि करै छौ, बंहक पोता पुतहु साँझ भिनसर गरियाबै छौ से आ दोसर के पंचायती करे फिरै छी रे। आब हम आँय? मंगला के एकदम कहबै कि मंगला, हाँ। ई मौगी तोरा लग रह वाला नहि छौ, हाँ, छोड़ करा दिहऽ दही बियाह, जो ने। छोड़ करा दही। दिहऽ, बंहक पोते हे एकै कित्ता केस करबो ने तऽ चल जेबी भीतर में। बंहक पोता तेने आबै छै हमरा घर में पंचायती करे, पंचायती हमरा से के सिखबै आन हम। घर में रहै छी तऽ बाहर परेशान करे है, बाहर रहै छी तऽ घर के लोग परेशान करे है। हमरा कुछ समझ में नहीं आबै है, की करू नहीं करू से नहीं जानि। माथा हमर जेना बुझाइ ए खराब भऽ बौआ मंगल। जाइ। हाँ काका। की हाल चाल छौ? ठीक छै काका, अपन कहा की हाल समाचार? एकटा बात कहियौ। की? अरे गाम घरमे ककरो कतहु किछु होइ छै, लोग सुनै छै ऊँच नीच, हँ तऽ लोग एक दोसरके ओहिठाम जिज्ञासामे जाइ छै समझबै लए। हँ, तोरा मौगीके एते हिम्मत है हमरा पीढ़िया लऽ कऽ मारै लए दौड़लो, हमरा ठोँठ धर बुझी ठोँठ चापि दैतौ अगर हम ओहिठामसँ नहि भागितहुँ तऽ। हमर मौगी तोरा? हँ। है। आँय, एहन मौगी जबरदस्त बौआ, एते उमिर भऽ गेल गाममे एहन मौगी नहि देखलियौ एहन। की एहन कहै छ जबरदस्त। काका, हम तऽ आँय। परेशान छी मौगी से, बुझलह? दिन रात हमेशा झगड़ा होइते रहैए। आब तू ही बता है काका, बूढ़ पुरान तू भेला, माता पिता छियै, एकटा बेटा पुतोह हेतै, ओकरा हम भिन्न कऽ देबै मायके? गै वएह बात हमरा कतहुसँ पता चलल। आह तऽ ओ नहि छौ, अरे एतेटा जे छै, कथी नाम छै ओकर? चुनमुनिया भुटिया काका। हँ हँ। हाँ। तऽ ओ भेट भेलै, ओकरा पुछलियै, एहिना चर्चा भेलै तऽ ओहो तोहर अथिएके कनिएके पछ लेलक। मोन भेल जाइ छै। मौगी मौगिए केना पैछ लड़तै? जे रहै तऽ ओकरा घरमे भिन्न भिना भेल तऽ हमरो घरमे चाहै छै भिन्न भिना हो तऽ जाए। बौआ तोरेसँ भेँट करै लए गेलहुँ, कने पुछबै की। बाप रे बाप, तोरा कनियाँके जे कहलियौ से जे नाचऽ लगलौ बिढ़नी जकाँ बौआ, हँ की की गारि नहि देलक बुझलियै? आइ तक एते उमर भऽ गेल कोइ नहि गारि पढ़ने छै। अच्छा शांत रह काका, की करबा, उ लाइत के भूत है, बात से नहीं माने है। बौआ एहन मौगीके देखी, हमरा सबके बूढ़ पुरान, आब तऽ हमहूँ बूढ़े भेलहुँ। हँ, ओ कहावत छै गाम घरमे आ कि लातके देवता बातसँ नहि मानै छै। सही बात तू हाँ। कहल है। उ जे चाहे छै ने ओ कहियो नहि भऽ सकै, बुझला? ओकर जे सपना छै कि माय बेटा में भिन्न करा दी, ई कहियो नहि भऽ सकै। आहा। अगर हमर बाप जिंदा रहिते ने तऽ हम भिन्न भइयो जैतियै, हमर बाप कमा के खियैते हमरा माय के, लेकिन माय माय हमर अकेले छै राड़ मौसमा छै ओकरा के कमा के खिएतै आ जिया ताहि रे दुआरे बाबू कहियो जिया हम रे भिन्न नहि कऽ बाबू सकै छियै। हमरो उम्र ला कऽ जिया कते बढ़िआँ सोचा हे मायके जे अलग कऽ देबहक आ माय जे कनतौ ओकर नोर बहतै ने तऽ कतौ गुजर नहि हेतै सब पड़तै मौगी के हमरा थोड़ी पड़तै सब ओकरे पड़तै जेहन कर्म करतै से तेहन फल भोगतै भने भेंट भऽ ठीक छै गेलै काका हम जे कहि चलै देबै। छियै लेकिन घटतै मौगी तऽ हँ, बढ़िआँ से ओकरा इलाज ठीक करेबै छै, ठीक ठीक छै जा बाप रे बाप गाँवो घरके लोकके बेइज्जती करे लगलै हन मौकी आँय लोक समझाबै बुझाबै लए जेतै तऽ ओकरा गारि देतै ओकरा ठोर धरतै ओकरा मारै लए दौड़तै आ जाइ छै घर पर तऽ ओकरा मौगीके बढ़िआँ से हम सीधा करबै कनिया लावा खाना खाय ला की छियै आँ? हमे छियै तऽ के छियै की छियै अहाँ छियै से खाय लए मांगै छियै ओ यानी कि घर के हम नौकरानी छियै जे केकरो लए कऽ धऽ कऽ रखने छियै आ परसि कऽ दऽ देबै आँ एक बेर कहलहुँ तऽ समझमे नहि आयल जब तक एहि घरमे चूल्ही नहि अलग हेतै तब तक खाना नहि बनतै कान खोलि कऽ सुनि लिअ अहाँ अगर हमर साउस छियै ने तऽ हमहूँ अहीँके पुतहु छी जब तक हम अपना जिद पर अटल छी जिद पर आ जब तक हमर जिद पूरा नहि हेतै तब तक ने खयबै ने ककरो खा देबै घरमे तऽ नहि देबऽ खाय ला कथी दिअ कथी दिअ किछो नहि बनेने छ खाय ला किया बनेबै नहि बनेबै अगर खायके यऽ घरमे रहैके यऽ जियैके यऽ जिय दैके यऽ तऽ सोहर दे से कहि रहल छी चूल्ही अलग कऽ लिअ एक एक चीज माटिके हमरा चाही ई जेना हमर साउस छै एकरा से हम चूल्ही अलग कए लेबै दादिया साउस छै नहि कए लेब तऽ मलकाइन खा। घर के नहि कएलम तऽ कऽ कऽ खाउ हम किया देब अहाँके हम किया देब बेटा तऽ कहलक छमक छमक कऽ जे हम बना कऽ खिएब कहियो बेटाके खिएत हमरा आबै अपने छै बरबुताइए। कहबै बेटा के हँ तऽ कहियो आइ भूखल रहबै तऽ अंगना में दुर्काल उठि जेतौ ए देख हम तऽ लै छी। चाहै छियै हम तऽ चाहै आइ छियै जे दुर्काल उठै। उठतै हम अंगना में। चाहै छियै जे उठै दुमकाल हँ खाय लए मांगलियै तऽ कहै छै नहि बनेना छौ खाय लए तोरा हँ तऽ किया किया बनेबै बेटा के कहियो बना के दे किया अलग भए के बनेबै? खाओ तू कहलो जे हम सुधरे वाली नहीं छी नहीं सुधरबी नहीं सुधरबी हरा नहि संग सुधरबो नहि सुधरबो की छियै कथी चाहै छी तू हम कथी चाहै चाहै छी छियै से तोरो पता छौ जब तक तू हमरा चूल्ही अलग कऽ कऽ नहि देबही भीन नहि कऽ देबही तब तक नहि खयबो नहि खाए देबो किया नहीं खाए देबी किया नहि किया नहीं खाए देबी तोहर बात चलतो तू जे कभी से चलतो तऽ तू कहियो चलतै। नहीं चले वाला नहि चलतै तऽ तू चला चला अपने से बनबै छै ला चला खाना। ए ला अपने से खाना पीना बना ला तू बनेबी ला एना लेकिन सब चीज चीट दे देखै छी देखै छी ले। एना नहि बात बनतै लत लाठी लत लाठी ला लाठी ला कपार मंडल के फाड़ि देब हम सीधे तोरा हाँ। फाड़ि देबो देखै अगर छी। नहीं सुधरली देखै छी देखै छी सबटा आलू नहि सबके फेंक देलकै देखै हाँ, छी फेंक देबो। डिब्बा डुबी के सब मसाला उसाला के काला मिला के अंगना में ये गौ बाबू आ नहीं सुधरली तऽ ये देखियौ हम घर में आगि लगबै छी लगा ले यार लगाबे करबो लगा ले यार जो मरि जो जो चल जो जे होतै देखल जेतै देखल जेतै ई हरा शंख कहीं के बाप रे बाप तू चाहै छी जे हम मर जाइए हम बुझै छियै तू मारे वाली थोड़ी छी हमरा तोर मार तक हमरा पता नहीं मारबो। तोरा पता किया ट्रैक्टर चढ़ जेतौ तऽ नहि मार। हरा शंख छी तू की रे, हमरा ताकि तू पापी नहीं चाहै सब छी मरै तऽ है। नहि बेटा जे हम मर जाइए फेर दोसर बहु कऽ लबही जो दहेज लका सुख करबै चैन के किया ने करबै किया ने ए करबै किया ने खर काटी तऽ छुपा नहि देबो छुपा देखै देखै देखली बाप नाम देखना रहे कहियो हाँ बाप जना देखै है तऽ छल रे बदर गिरता खा पर कर ले छल रे बदर गिरता खा पर कऽ ले कऽ ले जे करे कतौ तू कऽ ले लेकिन तोहर बाप पर कहियो ने हरा शंख नहीं हमरा घर में चलि एल कऽ ले कऽ ले आ खा ले खा ले देखा दे नहीं होतै तऽ होटल में लऽ कऽ चलि जेबै चल चल जो। चल चिकन बिरयानी खेबी दुनू माय बेटा होटल में बिरयानी खा ले एना नहि सुधरतै एना नहि सुधरतै एना नहि सुधरतै एना दै छो एना नहि सुधरतै खा तऽ खा मार खैबो तऽ कपड़ मंडल फाड़ि दै छै ला फाड़ि दै छै धन धन कपा ना ना फाड़ि देबो फाड़ि देबो छोड़ दे ना, ला, फाड़ि देबो ला, सीधे। उ तऽ वएह ताकै ई दोसर सिखले दोसर मौगी के सीख लेलकै हैं? दाइ दियादनी में लोग भिन्न होई है आ सास पुतोह में आ बेटा में बेटा में भिन्न होता है हेपर हेतै हैं? आ दूगो चारि गो बेटा रहतै तऽ एगो बात कह के एगो बेटा नहि खियेबै तऽ एगो बेटा चल ना। खियेतै हां देखै चल मौसी ना खा लेब अपना आर के आ एकरे साथ होबै हाँ चल कोनो चीज नहि देबै घरमे ला टेंशन नहि छै हमहूँ परोठा छानि लेलियै आ रतका भुजिया छलै पेट में धऽ लेलियै तें पड़ल छी हाँ पेट में कचरी हो तो कारण हो तो कारण हो तो पचता में परोठा खेलिए पेट में मैं बेटा भूखले छिए मैं बेटा भूखले छिए पेट में कथी परोठा छान के खेलके कारण होते ना पेट झड़ी पकड़ लेते चल मैं चल अपनो आर के काल्हि खिना सोहारी बनेबै हाँ चल खीर रिनबै ओहिना जी दागि दो मखान के खीर बनेबै आ दुनू माय बेटा बना के खेबै आ ई जे चाहते जे माय बेटा में भिन्न करा दी ई कहियो नहि होय देबै चल मैं ओ जिंदगी जे सोचै छी हाँ। कहियो नहि हाँ। जे सोचै छी से हम कहियो सोचै छियै कहियो नहि हेतौ बात।